एना केला पर दोस्त अपने तऽ छी रे सुनले रहली अपने जेल में पकड़ा गेल रहली हाँ छलिए पकड़ायल। दोस्त अपनहु के जीवन में कोन कोन कर्म लिखायल हवे, पकड़ायल छली मात्र रे। सुनलिए जेल में कानून बड मार मारी है। नहीं ओहन बात नहीं, जै दिना जे हम पकड़ेली ने तै दिना अहाँके बुझाइए वही के राति में मारलकै नहीं, हमर मुंह आ पुलिस के हाथ कनी खाल तोरी पर अहाँके बातचीत बड़ी खान तोरी अहाँके बातचीत केलकै। ओहि के बाद फेर जब जे हमर मुंह आ पुलिस के हाथ जे बातचीत जे सटलै तब अहाँके पुलिस के एड़ आ हमर देह पिट्ठी और जरे पुलिस के एड़ हमर देह जरे कनी कनी खाल तोरी बातचीत खूम से खूम ओनी से ओकर एड़ हमर देह एड़ देह एड़ देह एड़ देह फिर अहाँके हाथ हमर मुंह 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 हाथ दे कहै छी अहाँ, अपने के किछु तऽ नहि भेल दोस्त? देखियौ दोस्त, ओना हमरा तऽ कुछो नहि भेल, हम पुलिस के हाथ गोर के गारंटी नहीं लेब, मगर कनी खाल के बाद जेना हमर मुंह अहाँके जेना जे हनुमान जी नहीं भऽ जाइए, हनुमान ए हाँ हनुमान जी जकाँ हमर मुंह लगे, साफे मुँह नहि चिन्हाय, आ ई कोर आ पिट्ठी और जे कतौ कतौ जेना नहीं चले जकड़ियाल जकाँ बुझाय, ओना ओना हमरा नहीं कुछो भेल। अरे अपने के मुंह फूलल देह हाथ जकरियाल बुझाय, अपने के मारि लागल? एकरा एकरा अहाँ मारि कहै छै ने? मारे भेलै कि मुंह हाथ फूलि जेतै। अहाँ अपना भाषामे मारि कहै छै ने, हमरा भाषामे अहाँके मुंह के हाथ के लात के आ देह के मारि बुझियौ। बाबा सुनले बाबा जब कथी सुनलियै? क्लियर बात बुझू ने। अब ओकर हाथ लऽ कऽ मारलकै तऽ अहाँ कहै छियै मारलकै, हम जे मुँह लऽ कऽ मारलियै से ओ हाथ लऽ कऽ मारे, हम मुँह लऽ कऽ मारियै, ओ एड़ लऽ कऽ मारे, हम देह लऽ कऽ मारियै, तऽ आब ओकरा आब अहाँ कहै छियै मारलको तोरा, अहाँके मारल तऽ ठीक है, हमरा मारलकै मारलकै हमरा मारलकै तऽ मारलक तऽ मार मार भाई तो मारलकै तऽ मारलकै। आब आब अहाँके बुझाइ मारलकै तऽ मारबे केलकै, मारबे केलक अहाँके नु मारे भेली नहि? ठीक है मारबे केलकै तऽ घूम हम मारलियै मुँह लऽ कऽ ओकरा हाथ के तऽ कोनो बात नहि, ओ हाथ लऽ कऽ हमरा मारि देलकै तऽ हमरा मारि देलकै, हैं तऽ मारि देलकै तऽ मारि देलकै। आ जे कर्जा खैलने छी अपने, आ जे अपने के देखत तऽ आब की करबै? आब की करबै से कहियौ ने। आब कहली जे मरि गेली हमर दोस्त तऽ आब करबी कथी अहाँ से कहू? देखियौ दोस्त, एहि संसार में जब आदमी सब कर्म से हट जाए है तऽ दुइये टा काम करे। कोन कोन करम? एकटा कर्म आदमी बाबाजी बनि जाए आ दोसर कर्म आदमी विदेश चलि जाए। ए विदेश कहलिए दोस्त, एहि के माने अपने विदेश जबै कि बाबाजी बनबै? तऽ देखियौ दोस्त, हम तऽ ठाढ़े ठाढ़े मुर्गा काटि दै छलियै, सुगरो कए गो लेबारि कऽ मारि दै छी, तऽ हमर जीत है बसल, बाबाजी तऽ हम नहिए बना सकब। देखियौ विदेश जाय पड़तै। ए ओना तऽ अपने दोस्त परो के काटि के खा जाइ छै गोर सहित, आँय ओना अपने जे पारा खाय वाला आदमी बाबाजी तऽ अहाँ बनिए नहि सकै छी। आ विदेश जायब तऽ ढौआ फेनु कतऽ से लायब दोस्त? ढौआ ओकर व्यवस्था तऽ अरे ओना तऽ अपने जिंदगी भर ढौआ मांगैत मांगैत जिंदगी आब बीत जायत। आ ओना अपने के आब दोसो कहे में हमरा बड लाज लगैत रहैया, जेना बेइज्जती जकाँ फुल फील बुझाइत रहैया, हमरा बहुत बेइज्जती लगैया अहाँके दोस्त कहैत। आब जेहने अखन अहाँके खराब बुझाइया ने दोस्त, हम विदेश जाय के देरी है, एक बेर विदेश गेली आ जेहने हम कमेली तेने सबके मुंह पर मारि देबै ढुआ, आ तब अहाँके ई दोस्त सोना जकाँ लागत। अरे ई बात हम बहुत साल से सुनै छियै, ओना अपने जाउ। एहि बेर हम ढौआ लऽ कऽ मुंह पर मारबे करबै। पहिले विदेश जाओ ना दोस्त, पहिले विदेश जाए तब न मारबी मुंह पर, जाओ ना। नहीं तो ई दिन बेसी दिन नहीं देखा पड़त आब अहाँके। बहुत कम दिन में अहाँके हम ई सब हिसाब किताब सीधे मुंह पर हम फेंकने जेबै, सीधा मुंह पर मारबै हम ढोआ। ठीके है दोस्त, अहाँके अगर हमरा जरे रहैत उठैत बैठैत लाज लगैया, ठीक है हम जाइ छी, मगर एहि बेर के बाद देखियौ केना होइ। अपनो के इहो करम बुझाए लिखाइले हवे जिंदगी भर। अहाँ जाओ एक बेर विदेश, देखियौ जिंदगी केना चली है। आइए अहाँ दिया तऽ हम सबके कहि देने छै हमर घरवाला मरि गेल है, कथी कहि ओकरा सबके आब हम? हम्म? अहाँ कनि दिन आर होइतै जेलमे तऽ नहि होइतै। अहाँ कहै छलियै जेलमे रहनाइ, ये जेल में रहना या मरवा दोनी केनाइ बात बराबरे है। आइए साँचे जेल में तऽ दुख छल अहाँके। आइए ये दुखे होइ छलैया ये जेल में, हम तऽ बजबो नहि करै छलियै, हमर मुँह आ हमर देह मात्रे पुलिस जरे बात करै छलै, हमर मुँह आ देह मात्रे बात करै छलै, हमर मुँह देह पुलिसवा के हाथ आ ईंट जरे जे बात करै छलैया, ये लोक सबके देख कऽ छाती फटै छलैया। ई तऽ हमरे देह छलै ने से टिक गेलै, दोसर के जे देह रहतै फाड़ चीर कऽ उधरि जेतै। देह आ हाथ अहीं अहाँके मारै छल की? चुप न गे, केना कऽ कहियै लोक सब कि हमरा मारै छल गऽ, ओ तऽ केनाहितो कऽ हम देह हाथ मुँह कान कहि कऽ बात टालि दै छियै, मारबे करै छलैया, तेहन मारि मारै छलै से। अहाँ दिया तऽ हम सब तऽ छलियै हल्ला कऽ देने कि अहाँ झुलि गेलियै, रिंग कर्जा वाला कोई नहि अबै छलियै, आब कथी करबियै? देखियौ भैया, आब हम सब कर्म कऽ के थाकि गेलियै, आब हम चाहै छी कि केनाहितो कऽ सबके ढौआ सधा दी, ओहिके लेल हम विदेश जाइके सोचलियै। हे, विदेश जाइके लागी तऽ ढौआ चाही, आब बुझाय अहाँके कोई कर्जा देत? ढौआ तऽ कोई आब नहिए देतै कर्जा, मगर लिअ तऽ पड़त। है पहिले मालिक सब ने ढौआ मंगै लए आबै छलै, आइ मालिके ओहिठाम चलै छै, आ मालिके से एक बेर कहै छियै, गोर हाथ पकड़ि कऽ कहतै जा कोनो दिमाग लगा कऽ दे, केहनो के ढौआ लऽ कऽ आ आबऽ पड़तै विदेश जाइ लए। पूरा मानत नहि लेकिन मानतै तऽ नहि, मगर केनाहितो के जोगाड़ लगबऽ पड़त। चलै छै है आ केनाहितो के देखै। चलू आब कथी करबै, करे पड़बे करतै आब। बर्तन छलियै मोजी के, चलू अबै तऽ बर्तन मोजबै आब। चलू अबै छी तऽ बर्तन माजब नहि। हँ पान ताल धो दे। कहलियो गा तोरा पजरा में कोई ठड़ा डालो तेना बुझायो? हमरा पजरा में कहाँ कोई है? तोरा पजरा में नहीं हो, नहीं देखायो हमरा, सुझा सुझा सौंसे मर्द देखायो, तोर घर वाला ठड़ा डालो पजरा में। पजरा में ठड़ा भेलै से हमहूँ देखै छियै। तू देखै छो से तऽ हमहूँ देखै छियो, कहलियै ई तऽ मर मर गेल छलै ने। नहीं मालिक जीते छियै, बात कथी से हम बुझबे नहीं किला। बैठू बैठू, बात के आओ बैठू ने मालिक। नहीं ओरिजिनल छै, सच ओरिजिनल छै मालिक। देख हमरा तोरा घर में बड़ फिराक लगत रहे। नहीं, बैठू आओ बैठू, ओरिजिनल छै मालिक। तू झुलि गेली तोर घरवाली कहलको, फेर तू जिंदा केना भऽ गेली? नहीं मालिक, उ दोसरे बात छलै, उ कांड छलै अथी वाला, अहाँके हम कहै छलै तोरा कनि कान में। ए ए झूले वाला रही तोरा नहीं झुलवा सकल को नेपाल सका। हाँ सोर्स लगा देली तऽ घर था भऽ गेलै से तू झूल गेली से बात। हाँ मिस्टेक से, मिस्टेक से, मिस्टेक से बच गेला से कहीं ना, नहीं तो हम मरबै साहब अहाँके बुझाया। कहलिए वो पैसा तऽ दैये देते, आप की लगे तऽ जी के थकान नहीं हो। नहीं तो मालिक हम पैसा अहाँके फेंकी लए लिअ। हाँ हम कहलियै आब एते दिन जे भेल रहै घटना कुघटना की बात। हाँ हाँ एते दिन जे तौर ऊपर भेल। हाँ एहिमे बड़ टंकी गेलै, बड़ तोरा गेलियो, एक बार झूल गेलै, एक बार देवी देवता वाला हमरा जे पैसा लेने था से दे दे। नहीं मालिक, हम चाहे छियै कोई हमरा दूगो बात कहत से हम ओकरा चारि गो बात केना नहि कहब। हाँ तऽ कहैके मतलब कि जे छै हम अहाँके ढौआ फेंकी लए लिअ। फेंक दे दे, फेंक दे, फेंक। हम चाहलियै ढौआ फेंक दी से। हाँ तऽ मगर ओ फेंकै से पहिले हाँ अहाँके कनि फेंकऽ पड़त। हमरा कनि फेंकऽ पड़त? अहाँ कनि एक रति फेर ढौआ फेंकऽ पड़त। हाँ आ एन्नी से हम सीधे एके बेर हाँ एके बेर फेंक देब। रुक रुक, कनि के विचार कर दे। तू हमरा कनी विचार करे, तू हम कनिए ना फेंकबो। धोआ। धोआ फेंकबो। आ तब तू की करबी? सुधे फेंकबी। हाँ हाँ, हम नहीं बुझा सकल, हम केला फेर फेंकबै, से बात स्पष्ट करता। जाबे तक मालिक अहाँ जे ढौआ कनी नहि फेंकबै ने, ताले तक हम बेसी ढौआ फेंकी नहि सकबै। ई बात फेंका फेंकी बात छोड़, सीधा बात कर। मान हम तोरा ला पैसा देने छियो, तऽ फेर हम केला फेंकबै? देखियौ मालिक, जे पैसा अहाँके हम फेंकब ने, वएह पैसा घीचै लए अहाँके कनी पैसा फेंकब। देख, तू खुला खुली बात कर, तू हमर पैसा ऋण लेने छी से दे लाल छी। ते की की करऽ चाहै से बने कर। वएह हम दिअ चाहै छी। तऽ दिअ चाहै छी, दऽ दे। मगर ओहिसँ पहिले हम अहाँसँ कनी लिअ चाहै छी। देख, तोहर नटंकी हम बुझि गेल छी। लिअ केला चाहै छी, हमरा स्पष्ट कर ने, की फेराको? किया तऽ फेर हम पैसा दिअ चाहै छी ने। दिअ चाहै छी तऽ लिअ चाहै छी तऽ फेर फेकऽ चाहै छी। ई देख, कनि घुबरा गेलौ हमरा, ई हिसाब ओते नहि सीधा भेलौ। मान तू हम तोरा देली, तऽ फेर तू हमरा देबही, तऽ एहिमे फेर धक्का फेकी लिया ली केना भऽ गेलै? देखियौ मालिक, क्लियर बात कहि दै छी अहाँके। हम एहि बीचमे अहाँके जब बुझलियै कि एहि दुनिया से हम हारि गेली, एहि संसारमे हम सब कर्म कऽ के हारि गेली। कर्म कऽ के हारि गेलियै। हम कहलियै आब हम फेर कोनो कर्म नहि कर सकबै। तऽ हम कहलियै कि आब अंतिम कर्म कऽ ली। तऽ हमर पैसा फेकबी तऽ कऽ कऽ फेक दे। वएह अंतिम कर्म करै ला कनि अहाँके पैसा फेकऽ पड़त। ओ अंतिम कर्म अहाँके की है कि हम अहाँके विदेश जाय। विदेश तू जेबी? हाँ, तऽ विदेश जेबै तऽ कनि ने कनि तऽ ढोआ दिअ पड़त। मगर 1 लाख के महीना, 1 लाख उन्नीस से अहाँके महीने 1 लाख के महीना, सीधे अहाँके 1 लाख के महीना कंपनी देवे। अरे हमर 1.5 तऽ तोरा हम देलियो नहीं, तऽ फिर हम तोरा देबो तऽ हमरा विश्वास तोरा हम नहीं दो, हमरे तोरा दियो सकबो, हमरा बहुते तोरा पैसा देल नहीं होते। दऽ दियौ ने मालिक। हम एकरा नहीं दे सकबै। मालिक, जेहने अहाँ पैसा हमरा नहीं फेंकबै, अहाँके पैसा हम नहीं फेंकबै। तऽ हमर तोरा में हमरा नहीं देले। अहाँ हाथ के बात रहेगा मालिक, अहाँ अपन 4 लाख 5 लाख रुपया लायब आ कि नहीं लायब? लेबे की, लेबे के लेने? नहीं तऽ लेबै तऽ दिअ पड़त। तऽ दिअ पड़तै तऽ फेर हम लेबे के। बरो हमरा नहीं दिअ। अहाँके नहिए दै के मन है ढोआ तऽ हमरा ढोआ नहीं दिअ। हम एगो एजेंट तकलियै, हमरा एजेंट के यहाँ ढोआ दऽ दियौ। हमरा अहाँके यहाँ ढोआ देब, हमरा एजेंट के ढोआ दियौ, हमरा उड़ा देतै, लाख रुपया महीना हेतै अहाँके 4 महीना में, हम तऽ सीधे मुंह पर मारि देब। एकटा बात हमने बुझल साले, शुरू में हम लगानी करी नहीं, ई फैक्ट्री खोलै छै, ओहि के मतलब जे शुरू में लगानी के फैक्ट्री वाला बात नहीं है। आब अहाँ ढोआ लिअ चाहै छी तऽ दिअ, आ ढोआ ली नहि चाहै छी तऽ नहि दिअ। राख में पैर देला हमरा। आ हम अहाँके ढोआ नहि मंगै छी, अहाँ लोक के दियौ। लिअ चाहै छी तऽ दिअ। ई साला कोन चक्कर में पैसा हमरा दिया देब तऽ हाथ मालिक, आ नहि देब तऽ ओहो नहि हाथ मालिक। कहीं भी एकटा कोन फिरा के हमरा पैर देलको कह। आब लिअ चाहै छियै तऽ दिअ पड़तै, आ नहि दै छियै तऽ फिर पछुका पैसा नहि होतै। करियै तऽ करियै कथी? हमरा बुझाइए दऽ दियौ कनका पैसा आरो तऽ पूरे जोड़ा कऽ पैसा चलि औतै। ठीक है, एक बाजिए लगानी कर। मालिक, मालिक, की की बात मालिक? कहलियौ ग, तोरा हम नहि दिअ सकब। हम नहि लाब मालिक, हम ढोए छुई नहि चाहै छी, हम ढोआ के मुँहे नहि देखऽ चाहै छी। जहिया से हमरा कर्जा वाले 5 लाख रुपया, हम ढोआ के मुँहे नहि देखऽ चाहै छी। तऽ अर्जेंट के बोला। हम अर्जेंट जरा बातचीत कऽ कऽ, तोरा विश्वास नहि हो हमरा? हमरा विश्वास करबे नहि करू मालिक, हमरा अपने आप पर अपने विश्वास नहि है। अर्जेंट के बोला, अर्जेंट। मानू हम केकरो 10 लाख रुपया नहि दिअ सकली तऽ हमरा पर केना विश्वास हेतै? से तऽ ठीक है, अर्जेंट जरे बात करबो, अर्जेंट केना कतियो तब तोरा हम पैसा दिअ सकबै। अहाँके बुझाइत हेतै मालिक की ढौआ जबरदस्ती रखने। देखियौ मालिक, हमरा अगर प्राण छूटि जेतै आ 25 लाख रुपया जब कोइ दऽ देतै तऽ प्राण छोड़ा नहि तऽ हमरा 20 लाख कर्जा है, 5 लाख रुपया तऽ घरू भऽ जायत। ताहि दुआरे हमरा पैसा के मुँहे नहि देखऽ चाहै छी। अहाँ हमरा नहि देबै तऽ नहि दियौ, हम दोसर से दिवा दै छी। नहीं हटा ना, तू अर्जेंट के फोन कर, अर्जेंट के फोन। अर्जेंट के हम बोला दै छी, अपन अर्जेंट से बात करू, अर्जेंट के ढोआ दियौ, अर्जेंट के नाम पर हम ढोआ पठा देबै। लाख रुपया महीना है दूध तोड़िया, 5 महीना में तऽ अहाँ ढोआ खा नहि सकब। से तऽ ठीक कहै छै, मगर देखी पैसा शुरू हमरा पठबिया। तऽ पैसा साहेब हम अहाँके, हम अहाँ मालिक, अहाँ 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 मालिक, हाँ। मालिक के दूरा बच्चे, मालिक के दूरा। मालिक के दूरा पर कही पैसा मालिक। अही कथा छी तू, अही छता ने तू। हमरा नाम पर कहिए। हाँ, मालिक के एक आ अही कथा छी, ले ले ले, मालिक के दूरा, मालिक के दूरा बैठल छा। तेहन बात है मालिक, तो हम अहाँके आब हम जमाना जकाँ लाइन लपट में चपेरी चपट में हम नहीं पड़े वाला छी। देख, हमरा पैसा दै छै तऽ फेर ओ सेठ, नमस्ते। नमस्कार, बैठ। आ बैठ बैठ बैठ। कहली जे अर्जेंट आई छियै। जी। कहली अही उड़ेबे एकरा। हाँ। हमरा तऽ परसुए हम बात केलियै ने, 1 लाख के महीना कहलकै नहि रहो। देखियो साहु जी, हाँ। एहन काम है छोड़ा के। हाँ। पूरे 1 लाख महीना काटि खोटि के बचते। काम कथी है काम? विदेश में जते हेलीकॉप्टर सब, प्लेन, प्लेन सब जे औते ने, हाँ। उ पंखा पर जते गर्दा सब रहते, उड़ि पुड़ के पड़ि गेल। हाँ। ओकरा पोछे के छोड़ा के सीधे। साफ मारबा। ई पोछते? हाँ। सब। पंखा के पोछे वाला काम। बस। मिस्त्री जगह बुझा ना, मिस्त्री जगह। आ बाकी काम कथी है सेठ? हाँ। जे प्लेन अहाँके रुकि जेते ने, जे नहीं चल सकते, ओकरा स्टार्ट करऽ पड़तै छोड़ा के। धकेल दे। एहि के मतलब तू मिस्त्री भऽ गेला? मिस्त्री जगह। जे बुझियौ, एहन ओहन कंपनी में हम पठेबे नहीं करै छियै। 1 लाख के महीना है छोड़ा के। लाख रुपये महीना, 1 लाख। काटि खुटि कऽ। काटि खुटि कऽ कंपनी से खेनाइ पिनाइ व्यवस्था करवा देने छै। 1 लाख, 1 लाख सीधे, एक जेना लाख। इतना बोले जेना भैया जे कमा के आयल रहै। सीधा 1 लाख, 1 लाख। से बात नहीं है। आइ तक ला हम जते के पठौलियै या, हाँ। एको घुमे के नहीं ले। जे गेलै से घुरि कऽ नहि एलै। अभी तक एबे नहीं केले। धौआ वही फेंकते कमाइते फेंकते रह गेलै। कमाइते। हैं? धौआ फेंकते फेंकते रह गेलै। 1 लाख के महीना है छोड़ा के। खाली मुंह पर मार लगे ढोल के। पठा देबै केना होतो के तऽ ढौआ अहाँके रिटर्न भऽ तऽ जायत। पैसा देखो, हम एकरा नहि देबै, पैसा अहाँके दै छी। दो दियो, ओकरे हम अगले पैसा दियो। तब तब कुछ नहीं मालिक। हाँ। क्लियर बात। अहाँ डेढ़ एनी मारि दियो। डेढ़ एनी मारबै हम गेलिए। अहाँ की करू तऽ 50 हमरा दऽ दियौ, कपड़ा लत्ता किनबै। 50? फिर तो हमरा 50 केना दऽ देबै? क्लियर बात सुन ने। हाँ। डेढ़ एनी मारि दियौ। हाँ। 50 हमरा मारि दिअ। हाँ। 50 हाँ। आ 20 घरो मारि दियौ। देख, हमरा तू फसले छै, दोबारा फंसा दम, 50 नहि मार सकतो। फसबै छी ने मालिक अहाँके। सेठ। एहि बेर अहाँके एहि बेर छोड़ा अहाँके। यौ, चुप ने। अहाँके डेढ़ है नी? हाँ। डेढ़ आ 50, हाँ। दू, हाँ। आ दू आ 20, हाँ। तऽ दू 20 एहि बेर मारऽ पड़त अहाँके। हम नहि मार सकबो, हम नहि मार सकबो। ए, चारि जे अहाँ नहि देब हाँ। तऽ क्लियर बात करै छी, ई ढोआ जे नहि फेकलियै हँ हाँ। तऽ पथुरका पैसा सब बुड़ि गेल, उठा उठी बात, क्लियर बात। ए, बैठ ना। मार देबै तऽ दियौ आ नहि देबै तऽ क्लियर हमरा मारि के लऽ कऽ सेठ। दियौ। तऽ पैसा के नाम पर फेकिए बुझल, वो दऽ देलियो, फेरो देलियो दू 20। हमारा नाम पर के बात छोड़ू ना सेठ, सब अहीं के नाम पर पठवा देत ने, पूरे अहीं के नाम पर सेंड करब। अहाँके जतऽ विश्वास है मालिक ततऽ लिअ ढोआ दू। हमरा ढोआ लाख रुपए महीना कतौ मारि देबै, दू। फेरो दे, एकरा दू 20 दऽ दिए। दू 20 मारि देबै, 50 आ 20। हमरा डेढ़ दऽ दे, बुझले? 20 50 भए एकरा गेल। दऽ दियौ। हाँ? 50 एकरा दऽ दियौ। चुप। बुझले? 20 भए अहाँके? हाँ, भऽ जेतै घर खर्च। तऽ 50 आ 20 आ मारू डेढ़ एनी। हाँ। बोलते। हटाओ बा। केना बजे छै जे तोरा हमरा विश्वास नहि लगे। वही पार की वही पार। एक एक बारी विश्वास करियौ। हाँ, विश्वास। एक बारी विश्वास करू, बुझले? पर इस बार के पूरे 1 लाख के महीना दिया देने साँझ छियै। में आके हम होते साँझ। बा, होते। चलो मालिक, हम निकलू तऽ। निकल तऽ फेरो प्रो जहिया लाख रुपए महीना दऽ दे मालिक अहाँके, ओ माछी अहाँके माछी में से घी नहीं निकालू, क्लियर बा। ए, चल रे, चल। कहलियो, कहलियो तऽ जे है तऽ पैसा पटबिया शुरू में। लाख रुपए मारने चल जाब अहाँके मुंह पर। जाइ छै मालिक तो। एकटा बात हमरा कनि चलू कनिया, चलू। पहिलुका पैसा ला फेर हम लगानी करै छै, कहीं नहि देलकै, नहि देतै तऽ कहियो लाख रुपए महीना सभे ब्याज जोड़ि जाय, एकरा 5-6 लाख रुपया लेबै छोड़ा के। केले 6 महीना के पाइ रहतै ने, पाइ तऽ लिअ पड़तै, बड दोगो ने है।